अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। आउ खबर के शुरुआत करी और बात करी ओहि कहावत के जे आइ काल्हि बिहार में चरितार्थ भऽ रहल अछि, सैया भये कोतवाल तो डर काहे का। यह किछु स्थिति अखन बिहार में शराबबंदी के अछि, जहां आरजेडी के सरकार में शामिल होय के बाद ओना तऽ हर स्तर पर अखन हिनकर सबके पहचान सामने आबि रहल अछि, लेकिन एकटा नया पहचान सामने आयल हन जे आब आरजेडी के नेता सब अपन गाड़ी पर बाजाबता झंडा, बैनर, पोस्टर सब लगा कऽ शराब के तस्करी करै छथि और पकड़ल गेला हन कतऽ? मोतिहारी में। नीतीश कुमार के शराबबंदी वाला बिहार में आब नेता ही शराब तस्करी के काम में जुटि गेल छथि। तखने तो बिहार के मोतिहारी में पुलिस राजद नेता के कार से भारी मात्रा में शराब जब्त केलक अछि। जाहि गाड़ी से शराब जब्त कयल गेल ओहि पर राजद के जिला सचिव के बोर्ड लागल अछि और साथ ही गाड़ी में राजद के झंडा भी लागल अछि। गाड़ी के जे नंबर प्लेट लागल अछि ओहि के अनुसार ई गाड़ी सुशील यादव के अछि, हालांकि एकर पुष्टि अखन नहि भऽ पायल हन। बतायल जाइत अछि जे जिलाधिकारी के विशेष निर्देश पर उत्पाद विभाग और थाना द्वारा शराब कारोबार के रोकथाम के लेल विशेष अभियान चला कऽ कार्रवाई कयल जा रहल अछि। एहि दरमियान मधुबन पुलिस, चकिया पुलिस और उत्पाद विभाग के टीम द्वारा मोतिहारी मुजफ्फरपुर के बीच नेशनल हाईवे पर विशेष जांच अभियान चलेलक। तखने पुलिस के एक ऑल्टो कार पर शक भेल, जकरा बाद पुलिस कार के पीछा केनाइ शुरू केलक। ओहिके बाद पीछा होइत देख तस्कर कार के गांव में घुसा देलक और कार के छोड़ि कऽ भागि निकलल। एहि बीच पुलिस कार के जब्त कऽ लेलक और जांच कयल गेल तऽ कार सँ तस्करी के लगभग 395 बोतल अंग्रेजी शराब जब्त कयल गेल। एहि मामला में जानकारी दैत उत्पाद निरीक्षक दीपक कुमार सिंह बतौलनि जे जब्त गाड़ी में लागल नेम प्लेट और राजद के झंडा लागल होय के जांच कयल जा रहल अछि, साथ ही तस्कर के भी पहचान कयल जा रहल अछि। राजद का झंडा लगे गाड़ी को जब्त किया गया, क्या है मामला सर? अभी हम लोग जिलाधिकारी महोदय पूर्वी चंपारण के आदेशानुसार नित्य दिन छापामारी कार्यक्रम कर रहे हैं और इसी छापामारी क्रम में मधुबन थानाध्यक्ष द्वारा सुबह गश्ती की जा रही थी अपने अधीनस्थ कर्मियों के साथ और हाईवे पे ही चकिया से पहले एक गाड़ी अल्टो पर संदेह हुआ जिसका कि पीछा किया गया और वो गाड़ी छापामारी दल के वाहन को देखकर भगाने लगी। इस वजह से संदेह हम लोग का और बढ़ गया और जब उसका पीछा किया गया तो वो गाड़ी भागते हुए एक गांव है चकिया थाना क्षेत्र के अंदर सबंगिया, उसी गांव में घुस गई और जंगल झाड़ या खेत उत का लाभ उठा के वो गाड़ी ड्राइवर लॉक करके भाग गया। हम लोग गाड़ी के करीब जब पहुंचे तो उसमें राजद का झंडा, सचिव राष्ट्रीय जनता दल पूर्वी चंपारण का बोर्ड लगाए हुए था और झंडा भी लगाए हुए था। हो सकता है प्रशासन को गुमराह करने के लिए ये तस्कर लोग बहुत सारे तरीके अपनाते हैं, जिसकी जांच की जाएगी। और उस गाड़ी को जब खोला गया, चूँकि चाबी लेकर ड्राइवर भाग गया था, तो जब उस गाड़ी को खोला गया तो उसके अंदर से इम्पीरियल ब्लू विदेशी शराब की कुल 395 बोतल जब्त की गई है। अभी हम लोग उसकी इंक्वायरी कर रहे हैं कि भागे हुए वाहन चालक कौन था, किसकी शराब थी और किसका वाहन है। कौन से नेता का है अभी तक पता नहीं चला। अभी इस चीज़ की जानकारी नहीं मिली और इसका ये अभी इंक्वायरी के क्रम में हम लोग को सब पता चल जाएगा। सर का परिचय? दीपक कुमार सिंह, निरीक्षक मद्य निषेध पूर्वी चंपारण।